नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरुआत में हेडलाइन। अलग अलग ठाम में सवारी दुर्घटना, 5 गोटे के मृत्यु और किछु घायल, इलाज जारी। सिरहाक कल्याणपुर नगरपालिका में आगलगी में पड़िकऽ 1 गोटे के मृत्यु। आवश्यकता अनुसार देश में विश्वविद्यालय खोलऽ देबऽ पड़त, कांग्रेसक सभापति देउवाक कहब। थाना में भेल बस दुर्घटना में कमती में 60 गोटे के मृत्यु, दर्जनों घायल। आ बहुचर्चित इंडियन प्रीमियर लीग आईपीएल के 12वां संस्करण शुरू, पहिल मैच में चेन्नई आ बेंगलोर भीड़ रहल। आप समाचार विस्तार से। धनुषा में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि 1 गोटे के मृत्यु भेल अछि। काल्हि होली के दिन बेलही में 2 गोटे मोटरसाइकिल ठकरेला से गंभीर घायल भेल हंसपुर नगरपालिका 5 बेलही रहनिहार 35 वर्षक रामरतन दासक इलाज क्रम में मृत्यु भेल जनकपुर अंचल अस्पताल जनौलक अछि। मृतक के सब पोस्टमार्टम पश्चात आइए परिवारजन के बुझाओल गेल अछि। मोरंग के कानेपोखरी गांवपालिका 7 में आइ भोरे जीप दुर्घटना भेला से 2 गोटे के मृत्यु भेल अछि। चलि रहल कंटेनर में जीप ठकरेला से चालक सहित आर 6 गोटे घायल भेल अछि। पूर्व से पश्चिम दिस जा रहल ना 3 ख 69 18 नंबर कंटेनर में ओहि दिस आबि रहल बा 11 च 69 48 नंबरक जीप ठकरायल इलाका प्रहरी कार्यालय पथरी प्रहरी निरीक्षक कमल बजगाई जानकारी देलनि। जीप काठमांडू से झापा दिस जा रहल प्रहरी जनौलक अछि। दुर्घटना में झापा के अर्जुनधारा नगरपालिका 4 के 47 वर्षक रामकुमार अछामी आ झापा के गौरादह नगरपालिका 4 के 35 वर्षक प्रकाश मगर के मृत्यु भेल प्रहरी निरीक्षक बजगाई बतौलनि। घायल सबक विराटनगर स्थित अस्पताल में इलाज भऽ रहल अछि। भोजपुरक आमचौक गाउँपालिका में ट्रैक्टर दुर्घटना भेला से 1 गोटेक जान गेल अछि। मृत्यु भेल में चालक आमचौक गाउँपालिका 4 बालंखा के 25 वर्षक भविन्द्र राय रहल अछि। तहिना दुर्घटना में और 2 गोटे घायल भेल अछि। घायल होबऽवला में महोत्तरी जिला घर भेल सहचालक 40 वर्षक हरि खत्री आ आमचौक गाउँपालिका 1 रहनिहार शंकर कार्की रहल जिला प्रहरी कार्यालय जनौलक अछि। कार्की के अवस्था गंभीर रहला सँ और इलाजक लेल बीपी कोइराला स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान धरान भेजल गेल प्रहरी जनौलक अछि। दांग के तुलसीपुर में पिकअप गाड़ी मोटरसाइकिल के ठक्कर देला से मोटरसाइकिल चालक के मृत्यु भेल अछि। तुलसीपुर से पश्चिम दिस जा रहल रा 1 च 346 नंबरक पिकअप गाड़ी विपरीत दिशा से आबि रहल बा 97 प 58 62 नंबरक मोटरसाइकिल के तुलसीपुर उपमहानगरपालिका 2 नंद्रा गांव में ठक्कर देला से दंगीशरण गाउँपालिका 6 के 33 वर्षक गोरख चौधरी के मृत्यु भेल इलाका प्रहरी कार्यालय तुलसीपुरक प्रमुख प्रेम शाही जानकारी देलनि। सिरहा जिलाक कल्याणपुर नगरपालिका 7 में आइ भोरे आगिलगी भेला से 1 गोटे के जड़ि कऽ मृत्यु भेल अछि। मृत्यु होबऽवला में ओहि स्थानक 65 वर्षक बनारस देवी सदा रहल अछि। घर में आगि अचानक लागल आ घर में सुति रहल वृद्धा के जड़ि कऽ मृत्यु भेल प्रहरी जनौलक अछि। आगिलगी से सदाक घर पूर्ण रूप में जड़ि कऽ नष्ट भेला से करीब 1 लाखक क्षति भेल इलाका प्रहरी कार्यालय मिर्चैया जनौलक अछि। जनकपुर धाम उपमहानगरपालिका वार्ड 13 के वार्ड अध्यक्ष फरार रहल बेटा भतीजा के आइ प्रहरी पकड़लक अछि। चैत 4 गते जनकपुर धामक पिराड़ी चौक में जीत बहादुर राउत आ राम नगीना राउत के मारपीट केने निवेदन आयल आधार में वार्ड अध्यक्षक बेटा रोशन मंडल आ भतीजा विकी मंडल के प्रहरी पकड़ने अछि। पीड़ित प्रहरी में निवेदन देला पर विगत के किछु दिन से ओ सब फरार रहल छल। एहि बीच ओ सब अपन घर के नजदीक रहल घर में नुका कर रहैत गुप्त सूचना के आधार में जिला प्रहरी कार्यालय धनुषा से खटल प्रहरी टोली नुकायल घर में खोजबीन कऽ कऽ पकड़ने प्रहरी जनौलक अछि। नेपाली कांग्रेसक वार्ड अध्यक्षक उम्मीदवार समेत रहल पीड़ित राउत आ मंडल बीच पड़ौल स्थान से आपसी मनमुटाव रहल तथा एहि कारण ओ सब बीच मारपीट भेल निवेदन के आधार में जिला प्रहरी कार्यालय धनुषा जानकारी देलक अछि। घटना के विस्तृत छानबीन कऽ रहल सेहो जानकारी कराओल गेल अछि। अपन समाचार में एखन व्यावसायिक विश्राम। विश्रामक बाद आवश्यकता अनुसार देश में विश्वविद्यालय खोलऽ देबऽ पड़त, कांग्रेसक सभापति देउवाक कहब। घाना में भेल बस दुर्घटना में कमती में 60 गोटेक मृत्यु, दर्जनों घायल। बहुचर्चित इंडियन प्रीमियर लीग आईपीएल के 12वां संस्करण आइ से शुरू, पहिल मैच में चेन्नई आ बेंगलोर भीड़ रहल। विश्रामक बाद आब समाचारक बाकी के प्रसंग। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेस आवश्यकता अनुसार विश्वविद्यालय खोलऽ देबऽ पड़त बतौलक अछि। सरकार नया विश्वविद्यालय संचालन के लेल अनुमति देबऽ रोक लगौने रहल समय कांग्रेस देश में आवश्यकता अनुसार विश्वविद्यालय खोलऽ पड़त धारणा रखलक अछि। विकास आ समृद्धि के लेल दक्ष जनशक्ति जरूरी रहल कहैत कांग्रेस विकास आ समृद्धि के नारा लगौने सरकार नया विश्वविद्यालय संचालन के लेल रोक लगाबऽ नहि मिलत तर्क केलक अछि। शंकरदेव कैंपस नेवी संघ इकाई आइ राजधानी में केने संघीयता में शिक्षा विषयक अंतर्क्रिया में कांग्रेसक सभापति शेरबहादुर देउवा बहुत विश्वविद्यालय सब खोलऽ देबऽ पड़त धारणा रखलनि। 17% छ यो नेपालको। अरू युनिभर्सिटी पनि धेरै पुरानो तयार भइसक्नु पर्दछ, त्यस कारण नयाँ युनिभर्सिटी खोल्नुहुन्न भन्नेमा कोही पनि छैन, खोल्नुपर्छ पर्छ। तर साइड बाई साइड के छ भनेदेखिलाई स्तर जो हो, क्वालिटी जो हो, त्यो त्योभन्दा राम्रो हुनु पऱ्यो। त्योभन्दा राम्रो भएपछि साइडमा आउँछ, बिस्तारै बिस्तारै चाहिँ नि विद्यार्थी त्यहाँ जान्छ, छोड्न आन्दोलन चल्छ। विदेशकै कुरा गर्ने हो भने ट्युको सर्टिफिकेट सबैलाई थाहा छ, अब थाहै थियो, ओहो युनिभर्सिटी हो त्यो। त्यस कारण चाहिँ मान्यता प्राप्त युनिभर्सिटी सम्पन्न गर्दा अहिले पनि ट्यु छ, अरूलाई पनि मान्दैन अब, तै पनि मान्दै मान्दैन। त्यसो यो एउटा ट्रिकी अप्ठ्यारो समस्या छ। हेर्नुहोस्, जति खोल्यो भने केही आपत्ति छैन। उच्च शिक्षामा हामीले यो जनसङ्ख्यालाई लिएर जोडेर त्यो उत्तीर्ण। सभापति देउवा बहुत विश्वविद्यालय संचालन में अनबाक लेल उपयुक्त आ प्रभावकारी व्यवस्थापन के आवश्यकता रहल सेहो बतौलनि। कांग्रेसक उपसभापति विमलेन्द्र निधि नया विश्वविद्यालय स्थापना के लेल सरकार एहि संबंधी कानूनी प्रक्रिया के सहज बनाबऽ पड़त धारणा रखलनि। शिक्षाको भन्छ कानुन र सहज मानसिकता नेपालमा विकसित गरिनुपर्दछ। एक त्रिभुवन विश्वविद्यालयलाई त तत्काल माफ गर्नुहोला विशेष, त्रिभुवन विश्वविद्यालयले तत्काल 10-15वटा विश्वविद्यालयको मदर इन्स्टिट्युसन बन्नको लागि तयार हुनुपर्दछ। ठाडो भाषा भन्यो भने स्प्लिट गर्नुपर्छ। शङ्करदेव क्याम्पस छुट्टै विश्वविद्यालय बन्न सक्ने क्षमता राख्दछ, टिके कलेज छुट्टै विश्वविद्यालय बन्न सक्ने क्षमता राख्दछ, इभन टिचिङ छुट्टै विश्वविद्यालय बन्न सक्ने क्षमता राख्दछ। यो छुट्टै विश्वविद्यालय बन्नको लागि त्रिभुवन विश्वविद्यालय र त्रिभुवन विश्वविद्यालयको पदाधिकारी र त्रिभुवन विश्वविद्यालयसँग जोडिएको स्टेक होल्डर्सहरूको टाउको दुखाइ किन भइरहेको छ मैले बुझेको छैन। मेरो सिधा यसमाथि हमला छ। त्रिभुवन विश्वविद्यालय धेरै विश्वविद्यालयहरूको जननी बन्न सक्नुपर्दछ, मदर अफ मेनी युनिभर्सिटिज। त्रिभुवन विश्वविद्यालयको अहिलेको साइजलाई कायम राखिरहनु हुँदैन। र विद्वान व्यक्तित्वहरूले चाहिँ अब हाम्रा रूपमा शिक्षाका विश्वभरिक विकसित देश दक्ष जनशक्ति उत्पादन के मुख्य प्राथमिकता दैत आयल कहैत विषयगत विश्वविद्यालय नहि खुलऽ धरि विकास संभव होबऽ नहि सकबाक सेहो बतौलनि अछि। नेपाली कांग्रेसक वरिष्ठ नेता रामचंद्र पौडेल विप्लव नेतृत्वक नेपाल कम्युनिस्ट पार्टी ऊपर लगाओल गेल प्रतिबंध ऊपर पुनर्विचार कर सरकार के सल्लाह देलनि अछि। विप्लव के दल ऊपर के प्रतिबंध देशक शांति आ लोकतंत्र खतरा में पड़ल कहैत नेता पौडेल ओहि निर्णय में पुनर्विचार कर सुझाव देलनि। वर्तमान सरकार बहुमत के आड़ में शक्ति केंद्रीकरण दिस लागल आ लोकतंत्र खतरा में पड़ि रहल दावी समेत नेता पौडेल कयलनि। सिन्धुली माड़ी में पत्रकार संग बातचीत करैत नेता पौडेल सरकारक एक वर्ष असफल भेल टिप्पणी सेहो कयलनि। कांग्रेस सेहो प्रमुख प्रतिपक्षी दलक भूमिका निर्वाह कर नहि सकल स्वीकारैत पौडेल राष्ट्रीयता आ लोकतंत्र कमजोर हेबाक विषय में जनमत संग्रह कर नहि सकब बतौलनि अछि। अचानक स्वास्थ्य में समस्या देखला बाद राजधानी के हैम्स अस्पताल में भर्ना भेल नेपाली कांग्रेसक नेता तथा पूर्व महामंत्री कृष्ण प्रसाद सिटौला के स्वास्थ्य अवस्था में सुधार आयल अस्पताल जनौलक अछि। नेता सिटौला के हेमोग्लोबिन के मात्रा में कमी देखल गेल आ रक्तचाप सेहो घटला बाद शुक्र दिन से आईसीयू में राखि कऽ इलाज भऽ रहल अछि। नेता सिटौला के इलाज में डॉक्टर भगवान कोइराला के टोली संलग्न रहल सिटौलाक स्वकीय सचिव किरण सिटौला जानकारी देलनि। हुनक स्वास्थ्य क्रमिक सुधार भऽ रहल डॉक्टर सब और 2-3 दिन अस्पताल में राखल जेबाक सुझाव देने किरण जानकारी देलनि अछि। अपन समाचार में फेर सब व्यावसायिक विश्राम। विश्रामक बाद घाना में भेल बस दुर्घटना में कमती में 60 गोटे के मृत्यु, दर्जनों घायल। बहुचर्चित आईपीएल के 12वां संस्करण के पहिल खेल में बैंगलोर आ चेन्नई खेल रहल। टॉस जीत कऽ चेन्नई बॉलिंग रोल। विश्रामक बाद समाचार में फिर से स्वागत अछि। आब बाकी के प्रसंग। प्रहरी प्रतिबंधित नेत्र विक्रम चंद विप्लव नेतृत्व के नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा के मध्य कमांड इंचार्ज सुदर्शन कहल जायवाला हेमंत प्रताप वली सहित 9 गोटे नेता कार्यकर्ता के आइ भोरे काभ्रे पलाञ्चोक से पकड़लक अछि। प्रहरी स्रोत वली बीतल फागुन 10 गते साँझ ललितपुरक नक्खू स्थित एनसेल कार्यालय आगा बम विस्फोट करौला से 1 गोटे के मृत्यु तथा 2 गोटे घायल भेल घटना के जिम्मा लेने बतौलक अछि। खानीखोला गाउँपालिका 7 मिलेची स्थित बोरेनी समीप काभ्रे पलाञ्चोक आ ललितपुर के सीमाना से 22 17 च 48 93 नंबरक जीप में वली सहित नेता कार्यकर्ता के पकड़ने जिला प्रहरी कार्यालय धूलिखेल स्रोत जनौलक अछि। ओकरा सबके 2 जिलाक सीमाना दुर्लंग खोला पार कयला लगले प्रहरी के विशेष ब्यूरो, महानगरीय अपराध महाशाखा आ जिला प्रहरी कार्यालय के संयुक्त टोली सर्च ऑपरेशन के क्रम में पकड़लक अछि। पकड़ायल में धर्मराज राजवाहक, रामकृष्ण खतिवड़ा, विजय श्रेष्ठ, ललित तामाङ, शंकर अधिकारी, देव घिमिरे, संजीव कार्की आ लोकेन्द्र खड़का सेहो रहल अछि। काठमांडूक विभिन्न स्थान से नशीला दवाई सहित प्रहरी 3 गोटे के पकड़लक अछि। महानगरीय प्रहरी प्रभाग नागढुंगा से खटल प्रहरी टोली चंद्रागिरी नगरपालिका 2 नागढुंगा स्थित सड़क में जांच के क्रम में नशीला दवाई सहित आई 1 गोटे के पकड़लक अछि। महोत्तरी से काठमांडू जा रहल ना 5 ख 1209 नंबर के बस के जांच करबाक क्रम में बस में सवार महोत्तरी गौशाला नगरपालिका 7 रहनिहार अंशु चौधरी के पकड़ने महानगरीय प्रहरी कार्यालय जनौलक अछि। ओकरा संग सँ नशीला दवाई नाइट्रोवेट 165 टैबलेट बरामद कयल गेल अछि। तहिना महानगरीय प्रहरी प्रभाग कोटेश्वर से खटल प्रहरी टोली काठमांडू महानगरपालिका 32 कोटेश्वर महादेव स्थान से झापा चंद्रगढ़ी के सुशांत गुरागाई आ सिंधुली माढ़ी घर भऽ कऽ जड़ीबूटी रहैत आयल 19 वर्षक रोहित मैनाली के सेहो नशीला दवाई सहित पकड़लक अछि। ओकरा सबके संग सँ नशीला दवाई नाइट्रोवेट 402 टैबलेट बरामद कयल गेल प्रहरी जनौलक अछि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। दूटा बस एक आपस में ठकरेला से शुक्र दिन घाना में कमती में 60 गोटे के मृत्यु भेल अछि। राजधानी काराकास से 430 किलोमीटर दूर रहल बोनो पूर्वी क्षेत्र में स्थानीय समय अनुसार रात के 2 बजे बस दुर्घटना भेल छल। एक आपस में ठकरेला से बस में से एकटा जरि कऽ पूर्ण रूप में नष्ट भेल अछि। तहिना दोसर क्षतिग्रस्त भेल स्थानीय प्रहरी प्रमुख जोसेफ अंतवी ग्याबू जानकारी देलनि। बस में 50-50 गोटे यात्रु सवार छल। बस में आगिलगी भेला बाद यात्रु सब बस में भीतरे जरल छल। दुर्घटना में पड़ि घायल भेल 28 गोटे के इलाज भऽ रहल किंताम्पो सरकारी अस्पतालक चिकित्सक अवामे जानकारी देलनि। घायल में से 7 गोटे के अवस्था गंभीर रहल अछि। आब खेल समाचार। बहुचर्चित इंडियन प्रीमियर लीग आईपीएल के 12वां संस्करण आइ से भारत में शुरू भऽ रहल अछि। भारत के विभिन्न शहर में खेलल जायवला आईपीएल के उद्घाटन चेन्नई में आइ साँझ 8:15 से शुरू भेल अछि। उद्घाटन खेल में साबिक विजेता चेन्नई सुपर किंग्स आ रॉयल चैलेंजर्स बैंगलोर बीच प्रतिस्पर्धा भऽ रहल अछि। चेन्नई के कप्तान महेंद्र सिंह धोनी रहल अछि तऽ बैंगलोर के कप्तान विराट कोहली रहल अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फिर से। अलग अलग ठाम में सवारी दुर्घटना, 5 गोटे के मृत्यु और किछु घायल, इलाज जारी। सिरहाक कल्याणपुर नगरपालिका में आगिलगी, आगिलगी में पड़ि 1 गोटे के मृत्यु। आवश्यकता अनुसार देश में विश्वविद्यालय खोलऽ देबऽ पड़त, कांग्रेसक सभापति देवाक कहब। घाना में भेल बस दुर्घटना में कमती में 60 गोटे के मृत्यु, दर्जनों घायल। आ बहुचर्चित इंडियन प्रीमियर लीग आईपीएल के 12वां संस्करण के पहिल खेल में चेन्नई आ बैंगलोर खेल रहल। बेस तऽ अपन समाचार एखन लए पल पल खबर तेज नजर देखैत रही अपन टेलीविजन। नमस्कार।